अगर अहाँ अमेरिका के आईडी चलेबै, यूके के आईडी चलेबै, तऽ अहाँ सब ओहि पर वीडियो अपलोड करके पैसा कमेबै। कुछ आदमी सब कहै छै ई झूठ बात है, कुछ आदमी सब कहै छै वीडियो के व्यूज से पैसा नहीं मिलै छै। साथ ही सब वीडियो के अंत तक बनल रहू, अहाँ सबके लाइव प्रूफ देखाबऽ जा रहल छी यूके अकाउंट पर व्यूज के पैसा कते कते मिल रहल छै। साथ ही सब ई जहाँ सब देख रहल छी यूके अकाउंट है और यूके अकाउंट में क्रिएटर रिवार्ड प्रोग्राम के फीचर छै, एहि पर एना के क्लिक करबै। क्रिएटर रिवार्ड प्रोग्राम पर अयला के बाद में साथ ही सब यह एस्टिमेटेड रिवार्ड में देखियो $5.57 कमाई भेल छै। ओहिके बाद ये नीचा में व्यू बैलेंस पर यदि क्लिक करै छियै तऽ बैलेंस में अभी $33 देखा रहल छै बैलेंस में। ओहिके बाद से बैक अबै और ओहिके बाद ये देखियो बैंक में कते ट्रांसफर भेल छै, 83.24 बैंक में भी ट्रांसफर भेल छै। साथ ही सब जे 1 मिनट के वीडियो छै वही सब पर पैसा मिल रहल छै, जे वीडियो 1 मिनट से कम है वही वीडियो पर पैसा नहीं मिले छै। ई 1.5 मिनट के वीडियो छै, एहि पर $9.67 कमाई भेल छै एहि वीडियो से। ओहिके बाद $1.44 भेल छै, ओहिके बाद $2.91 भेल छै। एनाहिते जे वीडियो 1 मिनट से ज्यादा के है वही सब पर पैसा आ रहल छै। एहि वीडियो पर तऽ जमा $40.81 पैसा कमाई भऽ गेल छै। एके गो वीडियो से 8,000 रुपया 7,000 रुपया कमाई भेल छै। साथ ही सब वीडियो के व्यूज से पैसा आयल छै। ई सब अगर अहाँ के आईडी मोनिटाइज है तऽ अहूँ के आईडी में एही तरीका से वीडियो के व्यूज के पैसा शो करतै। अगर अहाँ सबके पास यूके, फ्रांस, जर्मनी, जापान के आईडी नहीं छै, मोनिटाइज नहीं छै आईडी, तऽ साथ सब हमरा मैसेज कऽ सकै छी, हम अहाँ सबके लागि यूके, फ्रांस, जर्मनी, जापान के आईडी प्रोवाइड कऽ देबै।